हम गोर लागै छी। हम अहाँ सबके शक्ति ठाकुर छी आओर आइ एकटा सुन्दर सन कविता लऽ कऽ आयल छी। कविताक शीर्षक अछि अपङ्ग मतदान। आओर जहाँ तक कि हम बात करी, ई हमरा लेल अछि, अहाँके लेल अछि, ई पूरा समाजके लेल अछि, पूरा जनताके लेल अछि। तऽ कविताके ध्यानसँ सुनब आओर हँसब जरूर, आगे तक शेयर अवश्य करब। कविताक शीर्षक अछि अपङ्ग मतदान आओर पहिल पद अछि मचमच करै मचान कुत्ताके ठाढ़ दुनू कान। मचमच करै मचान कुत्ताके ठाढ़ दुनू कान, नोटपर वोट बिकेलै अन्हरा केलक मतदान। यौ मचमच करै मचान कुत्ताके ठाढ़ दुनू कान। भारतक लेल विनाशक काल आयल, मैथिलक लेल विनाशक काल आयल, सुनू वीर जवान अहूँ जुनि अपन मोल लगाउ, राखू हिन्दके शान। यौ मचमच करै मचान कुत्ताके ठाढ़ दुनू कान। अखन तऽ पहिरब उजरा कुर्ता बादमे फाटल पैजामा, अखन तऽ पहिरब उजरा कुर्ता बादमे फाटल पैजामा, खूब खाउ अखन माछ भात बादमे मरब बगैर दाना। यौ खूब खाउ अखन माछ भात बादमे मरब बगैर दाना। अखन तऽ जे छी से अहीं छी बाबू, अखन तऽ जे छी से अहीं छी बाबू, बादमे बनत ओ अहीँके नाना। यौ इएह तऽ अछि अपङ्ग मतदानके असली कारनामा, मचमच करै मचान कुत्ताके ठाढ़ दुनू कान, नोटपर वोट बिकेलै अन्हरा केलक मतदान। यौ मचमच करै मचान कुत्ताके ठाढ़ दुनू कान। एहिके सङ्ग दोसर पद लिखने छी एहिमे, जनतो के नहि अछि कनिको विचार, जनतो के नहि अछि कनिको विचार, एक कप चाय लेल एक टंगा ठाढ़। खेत सुखा हरनाठ भेल छै, खेत सुखा हरनाठ भेल छै, बरद जकाँ घुमै हाट बजार, मुँह चोंगरियाएल छै बानर जकाँ, मुँह चोंगरियाएल छै बानर जकाँ, भैँसी जकाँ चुबै लार। आओर कुक्कुरक झुण्ड निकलल जखने, कुक्कुरक झुण्ड निकलल जखने, शोर मचेलक पूरा बजार। यौ मचमच करै मचान कुत्ताके ठाढ़ दुनू कान, मचमच करै मचान कुत्ताके ठाढ़ दुनू कान, नोटपर वोट बिकेलै अन्हरा केलक मतदान। यौ मचमच करै मचान कुत्ताके ठाढ़ दुनू कान। जातिक नामपर वोट गिराबै, अगिला पद अछि जातिक नामपर वोट गिराबै, गौआँके नामपर करै प्रचार, पेटी पेटी मदिरा बाँटै, जतै देखै पूछै हाल समाचार। जातिक नामपर वोट गिराबै, गौआँके नामपर करै प्रचार, पेटी पेटी मदिरा बाँटै, जतै देखै पूछै हाल समाचार। वोटसँ पहिने नारद बनल अछि, वोटसँ पहिने नारद बनल अछि, वोटक बाद इन्द्रासन राज, अपन आन सब भाँड़मे गेलै, अपन आन सब भाँड़मे गेलै, सबटा स्थगित भेल काज। यौ मचमच करै मचान कुत्ताके ठाढ़ दुनू कान। शब्दके गौर करबै आओर भऽ सकैए हम एहि कविताके तात्पर्य आगेओ बतायब। एकर अन्तिम पद हम लिखने छी, हमर बात कटाह लागत हुनका, हमर बात कटाह लागत हुनका, जे करैत छथि देशक व्यापार। देशद्रोही भ्रष्टाचारी, देशद्रोही भ्रष्टाचारी जिनकर अछि मुख्य व्यवहार, कनिको जँ मोनमे अछि देशभक्ति, कनिको जँ मोनमे अछि देशभक्ति, बनाउ अखण्ड भारत संयोगू शक्ति, सच्चाइके राह अपनाबू। निहोरा करब, सहयोग करू, सच्चाइके राह अपनाबू, हर घरमे अलख जगाबू, जुनि बिसरू अपन शान। यौ श्रीमान अहीँके कहि रहल छी, जुनि बिसरू अपन शान, धुरि जाउ किएक कटाबै छी नाक कान। यौ मचमच करै मचान कुत्ताके ठाढ़ दुनू कान। यौ मचमच करै मचान कुत्ताके ठाढ़ दुनू कान, नोटपर वोट बिकेलै अन्हरा केलक मतदान। यौ मचमच करै मचान कुत्ताके ठाढ़ दुनू कान। अन्तमे कहऽ चाहब जे अगर ई कविता नीक लागल तऽ आगे तक शेयर करू आओर कमेन्टमे जरूर बताउ की सुधार करबाक जरूरी अछि। धन्यवाद। हम अहाँ सबके शक्ति ठाकुर, प्रणाम।